कनिया ये कनिया की भेल बाबूजी इधर आ, इधर ये आबू की बाप रे भेलै? बाप बाप रे बाप हालिया मालिया में के तेल लू नहीं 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 ई तेल हम कथी करबै तरकारी करे ला है के अहाँ के नहीं कहै छी तरकारी करे ला तो कथी ला अरे बाप रे कनि ओकरा हाथ में लगा कऽ आ ई धा पर कनि जे है हाथ सेक कऽ आ हमरा कनि ढाव पर लगाओ की भेलनि मायके। से आँय की भेलनि की भेलै हन हाँ ओ पोती बकरी नहीं है हाँ बकरी अपन बुढ़िया बकरी हाँ से तेहन नहि खूर मारलक आइ बुझलियै कि हमर ढौए सरका देलक माय के तो बाबूजी तखन से हमरा दुखा रहल हन ढौ हैं। हम केना तेल लगा अपने से लगा लेथिन हाथ गरमा गरमा कऽ नहीं नहीं अपने से नहीं होते अपने से नहीं होते ये अपने से तो हमरा टीस मारे है ठीक छै ठीक छै लगा दै छी कुर्ता ऊपर करो या आ हाँ बाप रे आ बेसी दर्द होइ छै इनका ये धोथिया बकरी गे ये तोरा दुबियो खियाबै छियौ तेकार खियाबै छियौ आँय आ पुआंग से छील के आनि दै छियौ आ से हमरा तू लथारि मारि बैठले बाप रे हाँ। कहिया लाहे लाहे आ आ बाप रे बाप चल मौजा आई नहीं नहीं जा राखो, नहीं जा अब ओतऽ रही है नहीं जा बाप लग नहीं जबी नहीं मार पेना से तऽ हम सोच कऽ देबो आ बाप नंग तू नहीं जबी नहीं जेबै नहीं जेबै घोसर घोसर तऽ खाइ छै आ पश्चिम जाके गाछी में छेर आबै छै कोनो काम धंधा होय तोरा कैल के कोनो काम धंधा होय नहीं जेबै नहीं नहीं गहूम छाटल होय उखड़ में नहीं तोरा मसाला पीस होय हो आँय जाकि मसाला पीसे ले जाइ छै कि लड़ही के साथ साथ उलटि जाइ छै बर्तन माजै लए कहै छियै तऽ जे कल कल चलबै लए जाइ छै तऽ कले धऽ के लटकल रहै छै नहीं जेबै जा नहीं कोनो जेबै। काम होय मारि के सोजा हम चटहा कऽ देबौ नहीं जेबै चटहा नहीं जेबै देखबै ओ देखबै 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 ए, मारबै सोजे लोल फुला देबो अखन ए, ए, लोल फुला देबो बेसी आ केला तऽ ए। ये बुझै छी तोहर बाप माय ठैक के हमरा कपार में साटि देलको आ आ नीक चिकन चिकन बहिन के दोसर जगह दऽ देलको आ ई आकल बाकल तू हमरा कपार में सटा गेले ए घर पर अबै ए घर पर नहीं जेबै हमरा घर पर हाँ। खाइ दुआरे ओ, खाइ दुआरे खाइ दुआरे खेबे आ सोझे ओलरबे पलंग पर हाँ। उ तऽ किनो नहि होइत हेतै। किनो नहि चल आइ तोरा बाप नंग आइ दऽ देबौ आ तकर बाद 10 कप बेज्जतो तऽ करबौ चल बेइज्जती करै छी के बुझै छी आ एक दिना गेला तू कपड़ा खींचले पोखरि कात में पोखरे में उलटि गेला पोखरे में आ, अगर जे कुछ भऽ जेतौ तऽ हमरा के फौदारी भऽ जायत के तऽ केना हिनका बकरी मारल की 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 करै छलखिन ई आँय आँय की करै छलखिन से एकरा आठ बकरी गोरबा मारल बाबूजी! आठ बाबूजी के लिया लिया बेटी के अपना लिया राखू ओतऽ ले माँ घूमर की भेल यै? खम्मर मारै हौ ओ नमहन माँ आय बेथुल्ला नमहन माँ ई हम की सुनि रहली हन की सुनि रहली हन के सुनि रहल छी आय ये भुटिया उटिया के देखो हमरा हमरा अखनी बियाह पिया के करा शरीर देलक। है का आय बकरी हमरा ढाई मारलक हन जमा ढाव सड़क गेल हन हमरा ज्यादा नहीं भूकाओ नहीं तो फेर पेट बजा बात भऽ जाए एकदम हम बाजब आय हम बाजने बिना चुप नहीं रहब किया अब बेसी बाजबै तऽ बेज्जत कऽ के हम छोड़ देब अखन के हम अरे की भेल दुनू प्राणी के आज जकरा मार पीट के यहाँ लेलिए हन हाय की भेल की भेल हाय ए भुटिया जे हमरा कपार में अहाँ साटि देलियै ए भुटिया में तऽ कुछ होए गेल फेर हमरा चूल्हा पर बेटी के जाए। भुटिया नहीं कहू देख लिया पहले बात गौर से सुन लिया हाँ चूल्हा पर लोहिया चढ़बे जाए है तो लोहिया के साथ साथ चूल्हा पर गुड़क जाए है हाँ सिलौट पर मसाला जब पीसे जाए है मसाला के की पीसते तो उ लोरही के साथे गुड़क जाए है हाँ उखड़ में की गहूम छाटल है तो एकरा के एकरा तऽ मुस्सर उठबे नहि करे तऽ उखड़ में की गहूम छै रे तऽ अहाँ की कहैत रहै छियै अहाँ किया ने साथ दै छियै हाँ साथ तोरी पर श्याम बाबू रहै कथी लए आँय श्याम बाबू रहै कथी बियाह कथी लए केलिए हम एकरा साथ दै लए बियाह केलिए आइ नमहान अठन्नी देन छी अहाँके दहेज अठन्नी ए ओए अठन्नी के तऽ हम उएह जमाना में ई चॉकलेट खा लेलिए अरे उ अठन्नी के बारे में नहीं कहै छी सोना अहाँके अठन्नी देली अठन्नी ओ, दहेज में सोना के बारे उ तऽ रखले है रखले है तकर साथी में यहाँ जे हमरा बेटी के रखने छी का कथी बुझै छी अहाँके? आब नहि राखब आब एकरा राखू आ हमरा कनि सरोजनी के दऽ दिअ की कहलियै जा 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 हाँ, बड़ ए, नीक कहलियै। मेहमान हद में रह के बात करो हम अहाँ के सरोजनी छियै ए सरोजनी छियै तऽ छियै अहाँके नहि पता है मोदी जी जे हजरिया बंद केलकै हाँ तऽ हजरिया के बदला में 2 हजरिया चालू केलकै कि नहि चालू हाँ केलकै हाँ, तऽ नहिते यहाँ एकरा राखो हाँ। आब हमरा ई सरोजनी के ए, दऽ ए, दिअ। ए, ए, हम एकरे साथ ई बात बजबो नहीं करू हमर बेटा छुछे रहत छुछे हमर हाथ हाँ? ए, छुच्छे रहे चाहे जे रहे हमरा ओहिसे आई मतलब ने नहीं मार है कोना पुतो घाचो हमर हाथ छोड़। हमरा पुतो घाचो हमर हाथ हमरा छोड़ देलिए छोड़ देलिए बड़ी चतरी ए अपन बहू के छोड़ के आ चाहे कि जे सरोजनी के लपक ली तऽ एतऽ से लपकबै नहि विदा भऽ जा नहीं तऽ ते तार देब हम लाठी से हमरा हाँ हमरा तऽ के बुझा है के बुझा के है कौन के बेटा है हमरा ए, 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 ओकरा के हम तुम देख तुम लेबै नहीं यहाँ, यहाँ, देख लेबै तुम नहीं कहते हो तुम नहीं, तुम नहीं। जा जा बहुत हम फरियाल हो के जंगा देब हम सीधे हमरा- और पंचायती सहित उतार देब आ केस फौजदारी होते तऽ केस फौजदारी कऽ देबै हम हाँ, तऽ करै लए तैयार अइले छी। हमरा एक कट्ठा घर जमीनो बिक जायत हम बेच देबै लेकिन बात। बेटी हमर खुश रहतै तेज से काज करबै हम हाँ ए खुश रहा है इनकर बेटी बुझियौ। खुश रहा है। देखियो मेहमान ई सब बात छोड़ू जे भऽ गेलै से भऽ गेलै आब जे छल अहाँके किस्मत में से अहाँके मिलल आब एकरे साथे अहाँ अपन जिंदगी बिताउ ई सब झगड़ा लड़ाई करके कोन फायदा एक बेर हम जखन किछो बात नहीं सुनै चाची चलू हमरा हाय, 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 चलू ना हाय, नमन। हाय, नमन। माय गे बाबूजी हम हमर टांग हाथ तोड़ देतै बहुत हद से आगा बढ़ल जाइ छी अहाँ हद से आगा बढ़ल जाइ छी कथी हद से आगे बढ़ल जाइ छी कथी बदमाशी के काम है तऽ बेटी के हमरा बेटी के हाथ पकड़ू आ एतऽ से लऽ जाउ कोनो नहीं तऽ यहाँ के केस के हम छोड़ब नहीं कोनो छोड़ब चीज नहीं नहि केस दै के छै बाबूजी कोनो चीज मांगे छै तऽ अथी छौ बुझियौ तऽ। पाउडर नहि देलक नहि पाउडर देलक नहि पेड़ लंगा हमरा बेटी के चुप के कनकिया आइ होत सुखल है तऽ होत सुखल है कोनो चीज नहि दैये। हाँ ये खराब लग रहा है यहाँ के ठीक है तो कहे ना शौक से करके सामान नहीं आन के देबे यहाँ आँय? कथी कथी घर वाला आँय, ई हमरा कथी के? बेटी के सेनूर दऽ के आब छोड़ देबै खाली काम बुझे छै खाली काम कर खाली हलुआ काम पूरी कर। टाइट कर हलुआ पूरी टाइट हाँ देखा तो दे देखियो हाय, मेहमान लऽ के जाओ अपना नहीं घर दऽ वाली जाता के। तो चल थाना रिपोर्ट लिखा के अगर हाँ। तीन छोड़ के से भीतर ना, में ढुका दे तब मेहमान सीधा होते चलो तू जा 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 बाबूजी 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 गोर लगै छी गोर लगै गोर लगै छी छी। गोर लगै छी की बुझै छै यौ अरे थाना सबके अहाँ फेरी में की पड़ै छी राम समाज के ई बेटी नहीं है रायपुर के घरवा के बेटी है देखियौ हम तीन चीज से बहुत डरैत रहै छियै एगो कोर्ट कचहरी के चक्कर हाँ आ एगो ई डॉक्टर के फेरी आ एगो पुलिस दरोगा के ई तीनू चीज जे है ना जिंदगी तबाह कऽ दै लोग के तो नहीं जिंदगी चाहे छी तबाह जाओ कऽ दै। तऽ थाना चाहै पर छी कि जिंदगी हमर तबाह नहीं हुए तऽ हमर बेटी के हाथ पकड़ू आ लऽ जाओ अपन घर चुपचाप सीधा चल जाओ जाओ अगर बदमाश नहीं रहे के के है तो दू दिन दुनू प्राणी रह सकै छी अहाँ जे कहै छियै सएह करबै कोई अगर बात दुनू प्राणी रहब तो 2 दिन रह सकै छी कोनो बात नहीं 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 हमरा एखनी काम ई नहि माहौल में तऽ नहीं रहै के है लाउ, अपन घर हमर जेतै लाउ। ये जेनाहिते अहाँके अनलहुँ तेनाहिते लऽ चलै छी रख दियौ रख दियौ हाथ पर चलो लो। आब जहिया आयब तहिया दुनू प्राणी मेल मिलाप से आयब आ झगड़ा झांटी नहीं करब दुनू प्राणी बुझियो तऽ हम सोचलहुँ कि आइ अठन्नी के बदलि के आ सिक्का लऽ जाउ लेकिन ओहो सिक्का हाथ नहि लगलै कोना हाथ लगतै कोना हाथ लगतै अरे हमर ससुरके गप नहि सुनलियै जकरासँ बियाह भेल ओकरे अहाँ जिंदगी भरि राखियौ आ देखियौ आ एतबे बात नहि पुलिस दरोगाके से जाइ छलै कम्प्लेन करै लए अगर जे हुनका सबके कहि दैतै तऽ हमरा तीन छहरके भीतरमे डालि दैतै ताहि दुआरे हम वापस अपना कनिआँके लऽ जाइ छी यौ सरकार कहै है लोकसब कि जन्म आ मरण आ शादी एके बेर होइ है ओ बार बार नहि होइ कोनो आलू प्याज है यौ से बदलनि हेतै आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जकरा अहाँ एक बेर माँग भरि देलियै ओकरा अहाँ जिंदगी भरि साथ निभैयौ। बल्कि ओकरा छोड़ैके कोशिश नहि करब।